सब जरना है सूखि गेल। आब ओही से भनसा भात होतै। एक बोझा आरो है ओही जे खेते में लाबऽ के छौड़ा के कहलियै या से रे बेटा रे, एगो जरना है बोझा के लाग, कहै छै हम जब उ लाबऽ। बाप रे बाप, ई कोन बाबू साहेब है से हमरा ठेकान नहि लगै हब। एकटा काम धंधा नहि करै छै से उसास भऽ जेतै। आ ओहि टोला ओहि चौरी ओहि चौकपर रहै छै भाषण करैत कि की करैत रहै छै, अन्हेर बाट लेखन घूमैत रहै छै, एको रत्ती ओकरा ठुआ ठेकान न है। कहै छै नहि बरैया रे बरैया, घरमे कूदै छौ अरहैया, से घरमे मौसरी के रोटी आ बड़ा कोर वाला धोती से है। ओ मन तऽ एते पिताइया से सटके सटके मन करे नीचा से ऊपर ल दागि देती कोढ़ी बाके। गधा टाके भऽ गेल। हम सकै छी कोनो काममे? जरना लाउ, काठी लाउ, बनि करऽ जाउ, दुख करऽ का कहै छै नहि। माय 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 करे। माय गई, उठ ना, उठ ना। कथी? एगो बात कहै छियौ। कह ना। कहलियौ कथी से ढेबा कौड़ी ला तऽ कनी बेसी से। ढौआ कौड़ी बेसी से? अरे कमाइ छै कतऽ से लै आउ? कहावत में ना है, माय करे कुटान पिसान आ बेटा के ना दुर्गा दियाल सिंह रहे। भाग ला। नहीं देबी ढौआ? अरे पैसा लऽ कऽ कथी करबै? एगो मोटरसाइकिल किनबै। हे भगवान! मोटरसाइकिल किनबी तऽ किनबी, हम कहि दै छियौ। रे कोई देतो कर्जा? जो हम कर्जा फर्जा नहीं बुझै छी, हमरा तू दे, हमरा के देती कर्जा? हमरा मोटरसाइकिल किने के तऽ किने के है। रे अपना ना जमीन हो। देखी ना, हम फोड़ देबै, हम बुढ़िया नहीं तर हमरा बोले नहीं कर, हमरा देखबी तो। रे केओ देतो कर्जा? से बात हम नहीं बुझै, हमरा तू कर्जा के देती हमरा के? तू कर्जा लके आगा, हम कतऽ से कर्जा लके आइए? रे हमरा के देते कर्जा? बूढ़ वृद्धा के कर्जा देतो, दूरे पर से बेलगा देते। से हम नहीं जाने छी, जो हमरा तू देबी कि नहीं देबी हम कहि दै छी। नहीं देले तऽ बुढ़िया हम आइ रात में मरि जेबौ, नहीं तो चुपचाप हमरा दे मोटरसाइकिल किन लागी ढौआ। हम जो सब कोई मोटरसाइकिल किनिए, हम मोटरसाइकिल पर नहीं चढ़बै, हमरो चढ़े के मन करिया। रे जे चढ़ै छै से धनिक बाप के बेटा है, ओकरा धन है, बीत है, आ हम तऽ काम कऽ के तोरा खिबै छियौ ने। आँय कहता हम से नहीं बुझै छियै, हमरा देबी कि नहीं देबी? हम मरि मरि जियौ। रे ले भगवान! तू बारे पड़लू, चोट लागि गेलो बाबू। हम कतऽ से एकरा? सुन रे बेटा रे, बात कनिको बुझ ना। उ जे मोटरसाइकिल किनबही तऽ ओहिमे पेट्रोल धरऽ पड़तौ ने, कहाँ से लेबही? कमेबही ने, खटेबही तऽ ओहिमे धरबही तेल कतऽ से? से बात हम नहीं जाने छी, पहले हमरा मोटरसाइकिल किन, पेट्रोल अपने मने भऽ जेतै। हम कहि दै छी बुढ़िया, हम दे हम आइ गए, गोर लगै छी। जा जा ना। हमरा एगो तोरे दाई हो मुँह देखाय पायल देले गेलो देखा तो कहलकै ला मुँह दाई? देखाय। हाँ। दाई वाला पायल? हाँ। तऽ ला दे, तऽ उहे ला। अब धाने छियो तब चल जाबू चल तब ना। चल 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 हाँ। सारी पागल की अन्हरा है सर, कहीं के समय ठक्कर मारि देते भाई। जेना बाप जी कहियो गाड़ी चलेले है, आइ हम ठोका जेती तब की हाल होती हमरा? सार सब कहाँ के देख के नहा के अभी हबे। एगो मोटरसाइकिल किन लिया पुरना, एहन एहन मोटरसाइकिल चलावे वाला सार सब कते मरी है, तैयो ने सार सबके बुद्धि होइ छै। आइ हमरा ठोका जेतै, की हाल होती हमरा? साला पागल कहाँ के। दर ओहि टोला के मौगी सब आ का बानर जकाँ सब कथू काटि फाटि कऽ साग सब तोड़ि ताड़ि कऽ लऽ जाइ। कथी करू हम? सब बाली के धौना धौना कऽ देने, पकड़ेबे नहि करी टाइम पर, तन काटि देबी हम। आइए मोटरसाइकिल हाँके के नहि छै सिखने, आइ जे हुर हुर आबै छै सीधे टाइल बोरि जकाँ चलबै छी। ए कोमाली भौजी, हमरा मोटरसाइकिल पर बैठू, अहाँ के घरे हम पुंगा दै छी। हमर नसीब आ तऽ खराब नहि जब अहाँ मोटरसाइकिल पर बैठ कऽ अपन घरे चलि तऽ जाब। ओते नसीब अहाँ के बनियो नहि है जे बाप जिंदगी में कहियो मोटरसाइकिल पर चढ़ब। हम अहाँ के ऑफर दै छी, बैठू ना। भगवान हमरा अपने दूगो गोर आ दूगो हाथ दऽ देने हबे, ककरो सहारा आ नहि हमरा देने, मोटरसाइकिल पर कथी काट गड़ल जे अहाँ के गड़ जायत? बैठू ना, चलू केना ना। बैठियै हम? ये मोटरसाइकिल ले लिअ। बीच में जबरदस्ती कतौ गिराइए देखी देब। ना मोटरसाइकिल केहन है? ये देखै छी खटारा। हमर माय कीन देलकै या। या हमहूँ बुझै छी कते बात के तिल। हमर दाई के पायल बेच के किन लिअ मोटरसाइकिल। बाप रे बाप, अपना कमैती तऽ घून लागि जेत देह में, दोसरे पर रहत आस। ए, कोन सार के चोरी केलियै हम? नहीं नहीं, कोन सार के एगो रुपया हम जानै छियै? हम अपना बाप मतारी के कमाई, हमरे दाई के मुंह देखाय जे हमर माई के देने से पायल बेच के। देखो तऽ केना ओकर निशान लऽ लेली कि कमैती कमा कऽ कीनती है। कमाइ यै यै रे, कथी उतरू ना छोड़े ना मोटरसाइकिल पर से। उतरब कैला हमर अहाँ सब ऑफर देलियै। हटू हटू। ऑफर देलियै कहाँ? बा सारा धुआ कहीं के तो केना करी है ताई जखा कोई बाप जिनके मोटरसाइकिल नहीं हक नहीं। बाप रे बाप रे बा, कोरहीबा जहिया से मोटरसाइकिल किनलकै या तहिया से उड़ल खटोला होइ छै। घर में जीव नहि टिकै छै, कतऽ न कतऽ घूमैत रहै छै, न खेनाइ न पिनाइ। आ ओहि मोटरसाइकिल में कतऽ से तेल धरै छै कतऽ से नहि, की कहाँ करतै से कोनो ठेकान न है। हे भगवान, भात कयने छी, दालि कयने छी, तरकारी कयने छी, आइ कहाँ है कहाँ नहि। हमरो नहि खायके मन करैए, ओ नहि खाइ छै तऽ कते टेंशन लगैए ओकरा पर। हे भगवान, खाली दुखे दै छै हमरा। कमैते खटैते तऽ एगो बातो होतै, आ ई मोटरसाइकिल लऽ कऽ डिप्टी जाइ है कि की करी। कोढ़ीबाके कते समझैए हे किशोरी जी। बाप रे बा, कते मेहनत से छली झक्का सब काट के रखले आ केना सौतीन सब चोरा के चलि गेलै। एक बोझा छोड़ि देने छलै, इहो लऽ जीते, इहो केला केकरो लागी रह दै छी। बाप मोर जर हो कीन के धऽ देले कोई फुट्टा कहाँ के। केहन संस्कार देले है मतार बाप, जेना रोड पर चलैत आदमी के ठोकर मारते जतै। आइ ने जे कनी हटती कोई फुट्टा ठोकर मारि देत आ गाड़ी हुरहुर अबैया, बाप के मूड़ी हुरहुर अबैया कोई फुट्टा कहाँ के। ओकर पीछा गेलो दादा दादा ओ कोई ना जाओ घुमाइए। बाहु बाहु, खेत लऽ जाइ छी तऽ कोनो चीज देखऽ के नहि मोन करे। केना आदमी गो my गो गे के गिरलै? कोनो मोटरसाइकिल वाला बुझाइ है जाइ। ओकर पीछा गेलो दादा दादा ओ कोई ना जाओ भाई गे गे माय गे माय। के है ए रे गिर लागे? ये गोल लगे छियै ए बे हमर टांगरी पीछा गेलै, निकाल दे रे बहुते खून बह बाबा बाप रे। बजर खसुआ, हम केला बच्चा दियो भले, हम तऽ कहलक कपार पर तऽ चढ़े ने गेलो गाड़ी जे कपार फुटि जितौ। केना तू हमरा गाड़ी के देख के केना कहै छै हुर्र आ तोर हुर्र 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 कोन फुट्टा हमरा देख देख के गाड़ी हुर्र छै ले हुर्र निकाल दे रे बहुते खून बह बाबा बाप। ए गोल लगे छियै। केना बुझाइ हौ? गोल पीछा गेलै। गोर पिता बढ़िया बढ़िया होय ओकर फुट्टा। अरे छोरी मौगी के देख के गाड़ी हुर्र ओ बाबा बाप तोरे बजर खसुआ गे कहाँ माय गे। कोनो बाप है जाने बच्चा तू तोरा भाल्य रह ना, हम कहै तमाशा देखै छी। बढ़िया होय ओकर फुट्टा। अरे छोरी मौगी के देख के गाड़ी हुर्र कर ना। अरे हुर्र आब नहीं चाहिए बाप जिंदगी में हुरूर करबै ये। अरे गाड़ी के भोमिया ले भौजी कथी भेलै? देखियो ना कोई फुट्टा के। कथी भेलै भौजी, अकेला हुरहुर अबै छियै? एक्शन। ये बौआ, जेहने जे कोई फुट्टा हमरा देख के गाड़ी के हुर्र आबै छलै तेहने एकरा हुर्र आबै छी, तेहने हुर्र आबै छी। ओ निकाल दे गोल पूछ के निकाल दे ना, उठा दे। गोल पूछ के लो दादा दादा उठा दियो। अब आओ ई उठो जा करी फिटा जा। अब आओ अब कथी बाव बाव करै छै? गाड़ी के जे गाड़ी लेखा नहि चला के हेलीकॉप्टर लेखा चलेबे तऽ कोढ़ीबा मरबे करबे ना। अखन तऽ भाग से टंगरी टूटलो हुआ, कनी आरो जे तेज रहितो गाड़ी ना तऽ मरि जेतै, आ मतार के जे बेटा छलै उसरन भऽ जेतौ। बाबा हमरा मते मोटरसाइकिल ले ले जाल होते नहि होत ल जाइल बड़ जे चोट लागि गेल। ये राकेश बुआ, हे बुझाय गोर में मच पड़ि गेलै, कनी मोटरसाइकिल लऽ जा कऽ आ चौके पर कनी डॉक्टर लग धइयौ तऽ। हाय बढ़िया से बैठ कऽ जाओ। ई घौना पसारे कोइ फुट्टा मौगी के देख के हुर्र हुर्र करै छलै, अखन केहन दशा भऽ गेलै अपने। यही वैसे चले जीता आई भाग से हम सब बचा देलियो ग।